याद में अखिया रोई जब शादी तोहर होई हौ गिरबा हौ माना तू हौ ये नहीं वहाँ बात खता छौ खाता में गोरी ना रही अपन कोई मर जाई के दैया बुझाइ अर्जुन भैया बेसी नशा कर लेने है एकरा घर कह पड़तै ये बुढ़िया के ये बुढ़िया के तोहर बेटा बहुते नशा कर लेने हौ गे दे गे दे ये कत गे गे वो यो तीन मुहा ल कत कत चल मर जाई गे दे गे दे गे चल त गे बौआ गे ये काने कथी देखा कहै छलो हमरा खिसाइयो दै छलौ गे दे गे खस पड़ल है नहीं के हम ही तो बचा देलियो खाता में से जाई गे चल त बेटी गे चल त गे दे गे दे कत्ता भेल तो यौवा गे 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 दे गे दे गे का भ गेली हाय, हाय। रे बेटा रे रे कथी भ गेलौ हौ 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 तोहर माय कनी हौ पी के बुरुज भेल छा तू लकेले चमकिया हां रे रे कला मार छी गे दे गे दे गे वो हमरा कहला करे बेटा रे कथी इच्छा भ गेलौ? इच्छा बेटी के कच्ची हुई है जुतुआरी के तू गिरवी से कैला हमरा भाई भाई रे हमरा तो की बेटी देखी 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 का दी हम झाड़ो पियने जाओ तलमला का जाय छै कतौ खद्दा खुद्दी में गिर जेबे तो उठ के होश होता चल ना माय चल बेटा तू चल अपने गिर पे आप 2 दिन के बाद रे लेटरिंग में चल ना गे दैया के कथी भेलै गे बुढ़िया कथी भेलै देखी ना कथी भेलै पीने की खाने कहना ओहो हो गे गे ई सार के हालत बिगड़ल हौ की जाने गेली रे बौआ के मति गति खराब कर देलकै केना न केना करे छै हमरा कुछो नहीं पुराय गे बुढ़िया गे गे डमरुओ एहने करू ने कुमार में इहो सार ओहि दुआरे ओना करी ओकरा बियाह कऽ दही देखी सार सुधरि जेतौ बियाह करे ला सार ओना करे उ रे कहाँ कहियो कहल के जे बियाह करब बा, तोरा कहतौ हैं ए मालिक यो सर बियाह करबै बियाह एगो लड़की बड़ बढ़िया है करा देबै से करा ने देब करा देब की तब कहै छी तऽ जे हम माय के पुछियौ ना ए बुढ़िया तोरे ने नाम बोले देखै छी कहै छी माय के कह न बियाह करबह बेटा तऽ नहि आई हा बियाह करतै तऽ ई दारू पी के जतै घरवाली के मारती तब क्या खबर मार अगर जानी देवता तू बेसी बुझै छियै देखी छी अखनी एना टोले तऽ बड़ बढ़िया हे गे बुढ़िया हमर बात कर छोरा के बियाह करा दही आ नहीं हो तऽ हमरा कह हम लड़की बढ़िया खोज के सार के करा देबी देखी नहीं ठीक भेलो तब तू हमरा कहिए रे बेटा तऽ खोज के करा दही ना भाई साहब करबै जुतोरी के कते साल से मन है हम खोल के बाप मताई के केना कहबै हे ये पार्टी टेंशन नहीं लू अहाँ के हम अहाँ के लगा दे फिरा हमें तो बड़ दुख के कोई जाओ अखनी घरे चल जाओ आराम से बूढ़ माई के परेशान नहीं करू पटबो करती सेहो नहीं कोई ए पार्टी जाओ अखनी आराम से चलना आराम से चल ना जाओ जाओ बिहाने से हम तकना शुरू कर देब जाओ देखै छियै भगवान सब दिन हमरा एकरा खोजऽ लागी ओहि टोला ओहि टोला ओहि टोला निर्लज जकाँ घूमऽ पड़ैए कनिया भऽ कऽ आइ भेटतै नहि नहि कतऽ गेल छलियै हत्था पाई केला करे चल घरे कतऽ गेल छलियै से कहू ने कतऽ घरे चलू 10 मिनट गेल छली चौरी जी सन कहला टोलक नहि घरमे कतऽ ससुरी छुअनी लोक सब केला ना करै छै हो घरमे तऽ लेकिन ओकर फुट्टा सिखबै छै हमरा उ अर्जुना छलै दारू पी लेने ने हाँ उछड़ा करे रोज आ दारू तारू नहीं पिए बरू बियाह कर ले हाँ बहू के हाथ दाँतन में रहबे तऽ हमरा जगह सुधरि जेबे रे बदल खसुआ अपना घर में ओते टेंशन तोरा बुझा संभरबे नहीं करी आ तू लोग के जाइ छी ज्ञान दिया लागी हैं हमरा बुते तऽ नहि सम्हरे तब ने तोरा लेने छियौ तेने अर्जुनबो बुते नहि सम्हरे घर ओकर ताहि दुआरे कहलियै उछड़ा के तू लाबि ले घर सम्हरतै बेसी कोनो बुझलो छोकर फुटा हैं घर में हम परेशान छी खोजते खोजते सब दिना जे तोरा खोजला ना हम गांव में बहुत लोग कथी कहते फलां के पुतोह छै तऽ निर्लज है देखिए ना रोड बाट पर नहीं मार ले 1000 रुपया धर कैला धर ना 1000 कैला पूरा ढोला में तऽ ला हे भाई हे कोई फुटा तोरा तू चल पहिले, तू सब ठीक करना हम निकाल केना केना करी चल ठीक कर। पागल चल तोरा आइ हम पागल छे तू। कतऽ चलि गेली? कखनी से हम बैठल छियै एकरामे। बैठले छी दीदी? हाँ लिअ, थाकल बुझाइ छ कैला? गोर दुखा गेल मर्दवा के रबड़ रबड़ के पिट लिया। देख दे फेर कैला पिटलो हो कनिया? 2 दिन पर नहीं मारे छी त बहस जाय है। ए रूपचंदो के तेने आदत है ना? परेशान छी। हमरो के एहने आदत रहै त जहिना जहिना कहल हो तहिना तहिना साइन क दै छी टाइम टाइम पर। हमरो तो कोई सिखै नहीं रहे त हमहू तो उहे करै छियै, नहीं जे चीज करियो ना हाँ। तो गुंजाइश नहीं ओइ घर में, जखनी मन तखनी मर्दवा निकल जाय है। अहे कनिया तो जखनी मन तखनी निकल जाय है तो ओहू के लागी तो माफ नहीं करै छौ? हां कथी के माफ क दिए? एकटा हग के बहाना जाय है तेरहु करम क के अबै है तो उनके छोड़े चाही। आय से त अभी जमाना खराब है। आज्ञा कथी करे छे पंचायती? केला न बजै छी माई, केला करी पंचायती? ए तो चुपा, हम अपना कन्या के कहलिए। कथी कहै छी? कथी बेला के कहलियो? हां घरे चला, अर्जुन माँ के बियाह करे के, पी खा कर जत्ता तत्ता बौआ छै, विशेष बात करे के है। त करे के त आवे में लागले छी तब हम कथी करिए? हे सुटबाल दीदी, अहाँ ओइ सबके फेरी में नहीं पड़ू, केहन आदमी से नहीं बुझै छियै। हमरा बुझल हबे। है कथी फुसुर फुसुर करे लगले, चल ना घरे। माये बैठो या कथी कहै छी? कहलिए अर्जुन माँ के बियाह में हम हमर घर वाला ओमे नहीं पड़ब। आ के कह देती ओकरा बियाह? तू आ तोर घर वाला नहीं पड़ती त। ये माँ एकटा बात कहू? कहा ना। जटका जटकी के अहाँ छोड़ि दियौ, कैला कि काल के दिन में कुछ हिना बिना होतै त अहाँ बड़का फंसा दी लोग छी, जटके जटकी के फंसा देबै। ए तू चुपे रहा, तू बड गिरथान छ ना त अपना घर में गिरथान जमैया। हमरा अर्जुन माँ के बियाह ई आ नहीं एकर साई क देतै त अरोसनी परोसनी करतै, आ ई बूढ़ भ के कत हम जबै कन्या ताका। या सुखपुर वाली दीदी, हाँ ए बुढ़िया के बात में नहीं पड़ू, नहीं त दुनू प्राणी के बढ़िया से फसानी में पारि देत। कथी कहै छ? हमरा त उहे करे पर लागल है ई बुढ़िया। आ चल ओइ नारद जी के बात बतिया। निमने बात कही कहिया अच्छा। कथी? नहीं मने बात कहै। चलू ना, हमरा जे मन होतै सेहे ने करब। सर कोई बाते नहीं बुझी हमर, कतबो दारू पिए छी कतबो नशा करै छी तैयो नहीं बुझी। एक रूपचने पार्टी हमरा लायक है, उहे हमरा मन के बात सब बुझी। सीधे हमरा माई के मुँहे पर कह देलकै जे मन में चली से बुझे हमर पार्टी ना है। ए कथी भरबनाइ छी आ कथी करै छी या? कहाँ कथू करै छियै? नहीं कथू। त कथी होय रौदा में घर नहीं उतरा लागे? जाइ छी नहीं, आँखि नहीं खुली खोलै लिअ। जो ना ता दूरा आजबर ना रहैया ई रे कथी कथी कहै छी ओकरा अर्जुनमा के? हम कहाँ कथू कहै छियै, ओइ अकेला बैठल है, कहलियै घर में जा। ओकरा छोड़ दे आ एनी एगो बात कह चुप एनी सुन। कथी? ओकरा बियाह शादी क दही, कैला तो पिए खाइ छै बेसी, ओइ बियाहे ला बियाह शादी करा दिए? हाँ। कैला तू करा दही ना? अरे दुनू प्राणी एके रंग के बात बजै छै। कथी एके रंग के बात बजै छै? ओकरा डर है तू नहीं करैते, अहाँ करैयौ। कथी के डर होइ छौ रे तोरा? डर हमरा यही के होइया जे नशा पानी करे उ छड़ा। आइ मान के चली केकरो जे हम काटा कुन मैटा जे करबै आ ई काल के दिन में हिना बिना जे क देतै, तखन कलर पकड़तै आ सीधे जेल में फेंक देतै। तू हमरा बचवा हेबे रे? कैला तू एना बजै छै? अर्जुनमा देख के दुनू प्राणी के जर लगै छौ देख के। ये हमरा के जर पकड़त आ बोखार पकड़त, दिमाग खराब करै छै। जरले बोली नहीं बोलू माय, से कहि देली अहाँ के बेटा बा, अहाँ सोचू पैसा देन छी, अहाँ जोगा के देन छी, को धरल हमरा सबके मुँह केरा लगबै छै दबो दुइया तब राख ने। बाप रे बा, हम कहीं जे मरि गेल रहिती त हमर बेटा त कुमारे रह जात, ई सब खोज के नहीं कह देतै, हम कतऽ से करबै रे? तो की करबे? कथी कहै उ सार भैया? उ दुनू प्राणी सीधे मुकरै छौ, कहै छौ हम कुछो नहीं ओकरा में पड़बौ। छोड़ न दही, नहीं करबे हम, एने पीबे आ जिंदगी काटबे सार। आ जे बोलते सार के ओकरो कटबे हम, खाली बीच में बाजू। जे मन होइ छै से तू कर, कोरही बा जो ना हम नहीं करबे त के करते? सार के बियाह भ गेलै त बुझाइ लगने खत्म भ गेलै। जे हो एक रत्ती सोहाय छलै, आब सार ओहो एक रत्ती नहीं सोहाय वाला है। सार के आब खाली बीच में कथू बाजि दो, सार के उन्नूस ताकि ताकि के चोटिएबी हम। ओ पार्टी यौ, देख के कैला इग्नोर क के भागै छी? ओ पार्टी अखने हम काम में निकलल छियै। हे पार्टी काम में जेबे करब। पहिने हमर जोगाड़ लगा दू ना। हमर भैया नहीं मानी बियाह करला, हमर माय मानल की हता। कथी हम भैया के मन में विचार से? क्या न गेली सार विचारो नहीं कहैया। विचारो नहीं कहैया? हाँ, हमर मताइरो आब मने कह देलकी। आब बूढ़ सूढ़ है तऽ हम ओकरा कथी कहबै से कहू तऽ। नहीं तो बूढ़ माय कतऽ खोज जात यो पटीदार? ओहि दुआरे तऽ हमरा कुछ समझमे नहीं आबैया। मतलब अहाँके भैयो अहाँके कोनो रेख देख करऽ नहीं चाहिए? कोनो कथू नहीं। उ सार हमर भैया है। यो पटीदार, अहाँके भैया दारू पिए देखिए ने, ताहि दुआरे अहाँके बुझाया नहीं हल्लू करिए। तऽ पियै छी तऽ कथी ओहि सारके ढोआ लऽ कऽ हम पियै छी? से तऽ ओकर लऽ कऽ अहाँ नहि पियै छी। तब ओहि सारके हम कहै छियै ढौआ खर्चा कर हमरा बियाहमे? खाली हम कहै छियै हमर बियाह भऽ जाय केहनो कऽ मंदिरोमे। यो पटीदार, अहाँके भैयाके अपना भऽ गेल है ने? हाँ। अहाँ चाँके छोड़ि देने है। अहाँ जे बियाह शादी नहि करबै ने तऽ ररबे बुझू खत्म भऽ गेलियै। अहाँ एगो मानि कऽ चलू तऽ अहाँके जते धन सम्पत्ति घरारी आर है सब तऽ ओ अहाँके भैया हड़प लेत। ओहि दुआरे अहाँके छोड़ि देना दारुए पियऽमे। गरीब लड़की से करब? गरीब लड़की कुछ देत नहीं, ई कहबै जे हमरा मालो पानी चाहिए, उ नहीं मिलत। हमरा उ नहीं चाही पाटीदार, हमरा लड़की सुपर चाही। आ पाटीदार, लड़की हम अहाँके एक नंबर खोज के देब, लेकिन अहाँके व्यवहार में कुछ बदलाव, व्यवहार में कुछ अहाँके बदलाव लाबऽ पड़त, बुझली ना? हम नहीं कहली बियाह एते मातर दारू कथी होइ से हम भूले जेबे। सुन ना खुशी तार जो दोसरे काम देतौ। हम सब के छियौ तोहर? आँय, सोर्स पर सोर्स लगबै छै, लगो सोर्स। फुट्टा जरे कहली कनिका दू बात बतियैती प्यार वाला, कनि घूमऽ फिरऽ जैती। गायब है गायब। कोनो बात नहीं मानता। सिर्फ अहाँ हमरा पर विश्वास राखू। देखियौ अहाँके पाटीदार। कथी पाटीदार? बहु सब बन के, बहु सब बन के। कथी भेल भौजी? कथी मिला दै छी? तू तोड़ के अब तऽ नहीं मिलत, तो खाली पड़ि जेतै। जाउ ना, बात बुझू ना। कथी एकले फुसुर फुसुर कर छियै? हमरे जो हम हमरे जोरे गेल। जा ना, हट ना। कनि कनि क क क क क कथी रे फुट्टा, 24 घंटा तू ओकरा जरे कैला रहै छी? समस्या में है बेचारा। केहन समस्या में है बेचारा? ओकरा घर के कोई सार कोई बियाह करे के ना हमें नहीं लेही ओकरा। पूरा टेंशन में छै, पूरा टेंशन नहीं लो। हम छी ने, जे करऽ पड़तै जेना करऽ पड़तै, मतलब हम अहाँके करा देब। ये बियाह करा देब? हाँ, कहली। तोरे बेसी जरूरी है फुट्टा, तोरे बेसी जरूरी है। ओकर भाई भौजाई, ओकर बाप माता ओकर जिम्मा लेबे नहीं करी है, आ तोरा कोन जरूरी हो रे कोन फुट्टा? अपन घर सम्हरे नहीं है, दोसर के घर के टेंशन माथा पर लऽ के बौआइत रहै छी। हाँ, हमर घर के ला नहीं सम्हरत, तू सम्हार ही नहीं दे छे बनियासी का। तू करा देबही? तू अर्जुन के बियाह करा देबही? हम कैला करा देबे? त केना नहीं कर दे, केना नहीं कर नहीं कर तो ओकरा जरे घुमनाइ तू बंद कर, न त तोरा हम सांस चलनाइ बंद कर देबू, से बात बुझ ले। पट्टीदार है त पट्टीदारो जने नहीं घूमता। जो पट्टीदार जने जो हमरा घर में है। चलू ना, कोन काम? निर्लज्जा कहीं के नहीं। तन कते बिगड़ल है वो, त बिगड़ल आदमी के जिम्मा ले ले घूमी हबई, ले ले पूरा संसार के जिम्मा तू ही। नहीं लेबे जिम्मा, चलू ना। कते अहाँ रोडे बात एक नंबर के काम धंधा में सके नहीं आ बात करे में हटे नहीं है। बच्चा फुटका कहीं के नहीं सब बेसी दखन जा हम तब तब हकने रहू भर दिन एकरा, हम भर दिन एकरा हम हकने रहू। ओइ तोरा सब ओइ तो या बुढ़िया गई, या बुढ़िया तोरा बेटा के बियाह लाग गेलौ? गे बौआ, कहाँ कतौ लगलै या? दारू और पीते कि कंट्रोल कैलको? आँय, दारू पीते हौ कि छोड़ देलको? गे पीते है बहुत। हाँ। आ जब बुढ़िया कोनो छड़ी रूपचने का बियाह करा दिया त कथी भेलौ? गे बौआ, हम अपना बेटा पुतोह के कहलियै या से अर्जुन के बियाह कर दे, उ मानबे नहीं करे है। मानबे नहीं करियो। एक ठमन बियाह करबी हम नानी गांव में? तोरा नानी गांव में? हाँ हाँ, मम्मी कहै छलै या से अपना घर लऽ कऽ अइहे। ये कहलकौ वा? हाँ। त चल ना त। एखन त थोड़ी, एखन त देर। त ठीक है, हम जइयो। हाँ जो, हमहूँ जाइ छियौ। ठीक है जो। यौ ढकना जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमर कनैत खेलैत जिंदगी के हंसैत खेलैत में बदलि देली। यौ महाराज, हमरा नहीं धन्यवाद करू, धन्यवाद अपना पट्टीदार के रूपचन के करियौ। रूपचन के? हाँ। कैला रूपचन अयबे नहीं कैल है? यौ महाराज, अहीं के चक्कर में तो उ फंस गेल है। एकर घरवाली लग गेलै घर आ घर में ढोकने, आ उ यहाँ में सब फोन केलकै हमरा कि हमरा पट्टीदार के विवाह शादी करबऽ के है, कनी जाओ तो हम एली। एहे, यानी कि सब खेल ओकरे है, हमर पट्टीदारे के ना? हाँ यौ, ओकरे इशारा पर तो हम चलै छियै। लेकिन आब अहूँ हमर पटीदार भऽ गेली। हाँ कैला नहीं, अहाँ हमर जान भऽ गेली। बिग रिस्पेक्ट पटीदार जी, thank you thank you. चलू ना। गिदिया गिदिया गिदिया, गोर लगी छी भाई। खुश रहू। एकरो दही आशीर्वाद। आशीर्वाद हो कि तोरो आशीर्वाद हो कि आ की करल हुआ? हाँ हमरे पार्टी है ऐसा। आओ ना आओ ना पार्टी, फोटो फोटो घिचा लू ना अहाँ सब। गदैया गदैया गे हमर बेटा कते खुशी है, गदैया गदैया। My my आब आब। कोन लीला होई? बेटी तब कहूँ पछाड़ी में किए है। दूरे रहू, गोर लगै छी हमरा, गोर टूटि नहि गेलै हमर। ए भाई एक रति दाया कर देल त कथी नहीं पाचे है जो है। कतऽ गेलियै? कथी वाला? देखियौ। देखते कथी आलुआ। हाँ सच्चा कथी ई ठिठिया बच्चा ई कैला ओना बजै छै रे? आइयो नहि हँसू, हम हँसब नाचब खेलब। नचबे कूदबे त कूद नहीं होय हो, कूद एकदम से। तोरा सबके नहीं पसंद हो तो चल जो रास्ता भीतरी। भाई छोड़े। आ जेबे करबे की? देखियौ गे आइ के आयल कहै छै रहै ला ओकरा सबके, हमरा सबके कहै छै चलि जो। एकरा सबसे बोल चाल तो दूर के बात है, नजर में नजर नहीं मिलाए। अपन सबके सीमा वही खुटा से ओनरे है, ओनरे। सुनै छियै? छलबदर करिए। तू नहीं बचबी त कथी हमर पेट नहीं चलता है हैं? तोरा से ओना तो हमरा कोनो लेना देना नहीं है, बुझले? जो चुपचाप यहाँ से। कैला ओना बजै छौ डमरू भाई? बियाह क के अलग खुशी मनबऽ ना रे चमचा बेलचा सब, तू मनो ना हम केला मनाए। पटीदार बियाह सबके बात नहीं सुनू, बुझलियै कि ने? बूढ़ माय सेवा संस्कार बढ़िया जी का राखू, बुझलियै कि ने? हम चलै छी। बुझ गेलियै, चलू जाओ। एकरा सबके एकरा सबके सब कल धैल है। बाप रे गाम भाई, के ओए। भगा पड़ा के अंगना में दुनिया के कसाई। चल चल माय घर में, चल। हम सब बढ़ी छियौ। हाँ हाँ वाह। काल्हि है। अच्छा। आई आई नहीं है। अच्छा नहीं आबो। आया माय भगा पड़ा के लड़के एक दिन बियाह के त नीक बुझाय अहाँके? त कथी बड़ नीमन लगैया हमरा। बड नीक लगैया। हाँ। जे नहीं करल के जाई ई वाले बियाह करा दे, यो ना होई बियाह शादी है कि कर कुरमाई दा देख सुन के होई बियाह। आ कत के लड़की नहीं है तोरा था। ओते हमरा था नहीं करे के, हमर बेटा जान सुन के कल के जो। हां जान सुन के करे, कहूं कतौ से भागा के ला लो तो पुलिस तो पकड़ के हथकड़ी लगा के जेल में ल जतो तब बुझे। रे उ सब हम बुझ लेबै रे, हम मतार छियै, हमरे लगा देते हथकड़ी कबे ल चल हमरा जहल में। हां जेल में जइए। जेल में तो हमरो सबके रखती जेल में की? जे तोरा कैला जेल में रखतौ, तो कथी कैले एहिमे से तोरा रख देतौ? बड़ डर लगै छौ। जो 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 अबैत होतै पुलिस तोरा ही पकड़ के अभिये ल जतौ। भोग अब हमरा के लायत पकड़ के, लेकिन घर में नहीं रह देब हम सुख चैन से। राखो हम जत मन तत। चलिए चल। हाँ तो जो ना था हमर बेटा रखतै ना, कलकैया वो रखतै, वो तोरा से मांगा जतौ गे सुखल की टेटल की तखनी कहिए तू हमरा से गे बुढ़िया हमरा से मांगे अबै छौ।